का कही रे, इतना मेहनत लगता मशीनिया जोड़े में, नु पसीनवा छूट जाता। एकरा कहनी है कि सवेरे लेके चला पानिया, बाल्टी वही से धो दिया, कल बा सब बा, एकरा लौकते नहीं खे, आँख में बुझाता कि गेजर धैले बा। ए ले आवो सा, ए मरे कितना देर कैला हो, झाड़ा फिरे लगला हो का? ए छटौ ना। हाँ, हाँ, हाँ। अरे इतना टाइम लागेला पाइप लावे में? ओ बोरा में निकालत निकालत हम तबाह भऽ गेलियै, की करबै आब? दू थरिया खा ले तर बुझाता कि कमुए नहीं खे का? ओ का हो कि भारी लगा हो, जल्दी करो हो। पाइप धरो यही हट, जा। हट, आ हट। जल्दी से जाके हट ना तू, हट ना, हट ना बे, हट ना। ओकरा का हाँ। करत रहो खिसिया त का? बड़ भारी लगे छै, बड़ भारी। आ ठीक बा, ठीक बा, रुक, अभी हम पसार देता नहीं। पाइप लावे गई रहल ह कि गाड़ रगड़े गई रहल ह खेती में? हमरा की कहू, माछ मछली खाइत के हमरा झाड़ा लग गेल छै। तो काहे के इतना खाता रह? पचत नहीं खे तो कम खा। की कहब आप? बुझाता आब कि आदमी कपड़े सब में नहीं हक खाइ। देलह का? आँय? कपड़े में हक देलह का मर्दे? ना ना, कपड़ा में नहीं हक। गुहाइन गुहाइन बसाता मर्दे। का करब? अरे बाप हो बाप। जल्दी करा, जल्दी करा। धोले आवा मर्दे होने से। लेट करा, लेट होता है, लेट होता है। का कहते होने, का खोजत रह? ओ हमरा झाड़ा लगत है। झाड़ा लगता? हाँ, हम झाड़ा फिर का बता नते। हम मतलब के हो कैला हो? ना, अभी हमरा झाड़ा कस कर लगे, झाड़ा मछली खाया, माछ खाया। हम कहनी के काहे इतना बसाता मर्दे, जा होने जा हगो। हाँ, हम आवत आवत। आ जल्दी हो के आबो। आब आवत। बुझाता मछली खात रहे, कबो देख लेने किया का हगो तरह कपड़े उपड़े में। हाँ हाँ, आ आ आ। ये इतना देर से बाना तानी का बसाता, बुझाता कि नजदीके में केहू हगले बा का? ए ए चटौना तू बारे रे, अरे वही जा बच गेले। अरे रे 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 रे, होने जो, होने हो कलम जो, ए अरे हो कलम जो दूसरा में। ए चटौना का होगत नहीं जा होगत रहे, इतना बसाता मर दे। कहो ई तो अपना बड़ अपना अथी बा ने, उ दूसरा मामा गाता। दूसरा में होगत रह? हाँ, हाँ। अपना में ना होगबा? ना, ना। आ दूसरा घास करी घरिया में तो का करब, अपना में होगा ना तो का करब, दूसरा मत तो जल्दी उठ के भाग, जल्दी उठ के भागो। भागब। अबे गरिया भी गरिया ही। बहुत दिन के बाद खेत तरफ आए हैं। अरे बाबा रे बाबा, ओए ओ भाई साहब। के बारी मलिकार? अरे यहाँ पे कौन लेटिंग किया जी? ना हम ना देखनी हो, एक एक जना आए रहना बुढ़ऊ। हाँ, हाँ। जखन ये बाल्टी लेके हो जे छोटा बाल्टी लेके हमने चल गेल हन। अबे अबे अला सब खाला दूसरा के घर में। हाँ? हाँ, मालिक, हाँ। हगेला आवेला हमरा खेत में। अब जाए जी का गरिया करब? काट देव साले के हम। हाँ, आवे दे। एही तरह देखब नु तो गरिया पर मारब चार ला। हाँ हाँ। ठीक बा। ठीक बा। कौन है ये लोग, कहां से आते हैं ये? अरे साला, आब तो हमरा अब भी पेट कनी खुला भऽ गेल आब। हाँ। कहाँ गया था? ओ की कहू, अपना गाछ में गेल छली पानि दै लए। पान ढारे ला? हाँ, पानि ढारे लए गेल छलियै। अरे यहाँ पे लेटिंग कौन किया है? यौ हम तऽ नहि देखलियै लेटिंग के केलकै से। तो पेट पर तू हाथ काहे रगड़ रहा है? यौ बता तो। की कहू, गैस बनि गेलै बहुत। हाँ? गैस बनि गेल छै बहुत। गैस ये कौन लेटिंग किया? अभी देख लो यहाँ पर भाप निकलिए रहा है इसमें से। की कहब यौ, माछ खाइत खाइत हम तबाह भऽ गेल। यौ मालिक, यौ, यौ मालिक यौ। रुक साला, रुक रुक रुक, तुमको हम दिखाते हैं। साला माछ खाएगा, मछली खाएगा अपना पेट में, आ हगने के लिए आएगा हमरा खेत में। गाड़ काट देम साले अब। कहो का तू खूब बदले बानी झाड़ा फिरत। ए मत हम काहे के जाई बोले खातिर? ए मर्द, अब जियो भइल भइल छोड़, अब जाओ जैसे पानी ले आबो। पानी ले आबो। हाँ, मशीनिया चालू कइल जाओ, जल्दी जाओ जाओ, छोड़ो, जौन हो गेल हो गेल। हमने ना बात जाए जी का कइल जाओ सरकार, आप हगले बा खैले बा अपना घर में, हगले बा दूसरा खेत में मार खैले बा। यही तरह आदत ठीक होई दूसरा खेत में हगे वालन के।